रसगुल्ला के साइज से अजोध छै। वाह, क्रिकेट के बॉल जेना छै साइज। बॉल नहीं रहै क्रिकेट के साइज। वाह, रसगुल्ला है एक नंबर भैया। हाँ, फाइट गेलै हो, शानदार रसगुल्ला है। गुलाब जामुन हैया तर में छै। गुलाब जामुन अहाँके शुद्ध खोआ में एहिमे छै राखल। ई सैंपल भेल, मतलब ई परसा के लिए बाल्टी खाली भऽ टेस्टो कऽ के देखाबै छी। एक नंबर खोआ के बाते अलग होइ छै ने भैया, तुरंत पकड़ा है, अल्टीमेट। यौ बरुआ, केहन बनल है खेनाइ? हैं, ठीक की? एक नंबर, एक नंबर बनल छौ ने? इएह छथि बरुआ, धोती पहिरला जीवनमे पहिल बेर। पहिले पहिरने छी। हैया हमर अहाँके हाई स्टैंडर्ड खिलाड़ी हैया तीनू है। अखन ई सब मैचमे नहि उतरलै, अखन नेट प्रैक्टिसमे। पूरी नहि खो बेसी, मिठाइ बढ़िआँ बनल छै, हम खा के एलियै। एकटा चीज गौर करबै, जकरा कोनो काज नहि देत ओ पूछत केहन बनलै। एकरा कोइ कोनो काजक नहि बुझै छै तऽ पूछै छै केहन बनलै। देखियौ हे, तू पूछी ने भाई, केहन बनलै? प्रमोशन भेलैए। लालमोहन दुए टाका लेली हैं, गवर्नर पर फोकस करबी। दुए टाका देबे केलको। वएह ई बारीक बुझाइ ठीक नहि छौ। रसगुल्ला दोसर के पकड़ेबै, एकरा नहि कहबै। रसगुल्ला ई नहि परसत। हैं, दुनू खींच देली रे बाप। मुखिया ई भावी मुखिया उम्मीदवार है अपन सबके। कहते 20 टा आ रसगुल्ला। आइ तू आइ दुनू दुनू तेहन आदमी के बीच में पड़ले हैं जा इंजन सीज भऽ जेतौ तोहर। आइ किछो बाजि दै छै कैप्टन साहब। असली कहता ई स्टोर वाला आर मास्टर छथि। गुलाब जामुन सुनि कऽ कहियौ तऽ केहन छै। आ, कनि टिकी देखाउ ने। उम्हर घुमू ने, कनि टिकी देखो ने। आइ के डेट में कोई एहन टिकी नहि राखैया। इम्हर घूम ने, इम्हर। वाह, देखियौ एकर टिकी 1 फीट के हेतै काका? 2 फीट, 2.5 फीट, 2। 2.5 फीट के। 2 फीट जरूर है। 2 फीट के टिकी छै एकर। देखियौ तऽ पोसि कऽ रखने है छोड़ा। आब बारीक ठीक छथुन। हाँ, उएह देखियौ आब। हाँ, देखियौ, ई नहि कहियौ खाली रसगुल्ले, सबके अलग अलग खोली छै। दही दही ने भाई। आ देख, हम ओहियो दिन कहने रहियै, ककरो बापके तऽ नहि खाइ छहक, लोक बजबै छै आवेशसँ। मनीष, अहाँ तीने टा अहाँ रसगुल्ले देबै, लालमोहन नहि सक्सेस करत अहाँके। नीरज, आब कहीं केहन क्वालिटी पकड़ि रहल छौ स्वाद? घरवैया के जस छै। 20 टा कखनो खा सकै छी। हाँ, हैया हैया। ध्यान देबै अंकित पर। सब पर देने छियै। करता धरता भाईजी, माला भाईजी उठेने छथिन। अजुका माला भाईजी दिस उठल छै। हैया बरुआ के सेहो कवर कऽ लेने छै। सेहो ध्यान देबै। ठीक है, उनका तो देखो ओ ए उनका तो बुझियो पूरा भारत ध्यान देने छै। ड्रीम इलेवन में 1 करोड़ रुपया जीता परसू। आई हाथ देखबे कि नहीं काका? आ ई बारीक अहाँके बम्बई के धरती पर से चलि के एला। जेना ऑर्केस्ट्रा में नहि कहै छै, बम्बई से चलि के एली है बिजली रानी, तहिना मुंबई से। एकरा सबके धक ने, एकरा सबके दियौ। हाँ, एकरा सबके दैत रहियौ। रसगुल्ला रस नहि गाड़ी होते ई सब। वाह, रसगुल्ला के साइज। हैया अंकित, एक बेर कही ने, की नाम छौ तोरा? तऽ ओनाहो पूरा मिथिला चिन्ह गेल छौ। वाह, बियाह हेतौ तऽ कहतौ कि जे जमाय जे हमर छै से इंजन टाइट छै, खींचै छथिन मिठाइ। हैं, मिठाइ नहि, मिठाइ नहि बनेतै। की की कहते? किलो में फरियते बनबे नहि करते। एकरा सब लए मिठाइ कहते तिलकोर के तरुआ खाओ। तिलकोर तरुआ पर खींचू। अपनो तऽ सएह रफ्तार छौ बौआ। तोरो चारिटा पड़लौ एखन। हम लोग रायता, रसगुल्ला संगे रायता। वाह, ये हमर सबके भाईजी हाथ के प्लास्टर कटेले है कि तुरंत दहिना हाथ से शुरू। खाओ ने भाईजी। हो भाईजी। सबके भोग नहीं छै। नहीं, कोनो बात हो। की रूपक भाईजी? एक नंबर। रसगुल्ला केहन है? मुलायम छै आ डालना सबके दो। डालने पर खींचे थे रसगुल्ला। की भऽ दही ने आग्रह कऽ दियौ। मनीषो के दियौ, कनि साइड में दियौ, साइड में। हाँ, बस इएह तीन आदमी के दियौ जे देबै से सब। ककरोल के नाक छै ई सब। रसगुल्ला के गुरु बॉल एतटा साइज छै, बॉल एतटा, क्रिकेट एतटा। रसगुल्ला सब ने 50 रुपया। हैं? रसगुल्ला सब ने 50। किरनी आवाज कऽ जेतै। किरनी चौक। दियौ ने, दियौ ने। दरभंगा से आग्रह करियौ, आग्रह। हाँ, एको दियौ। ए पंडित, खो। लजो नहि। हँ दियौ। वाह हे, हँ बम्बई रहल छी। चारिटा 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 जे नहि दिया चारिटा। हे चारिटा बे चारिटा किछु भऽ जाय चारिटा। नहि नहि कैप्टन साहब, मजाक नहि, मजाक नहि फेर। हे हे एना नहि करियौ, नहि गलत बात, अहाँके नाम हँसी भऽ जायत। गड़बड़ नहि। हे भरत भैया, हाथ हटाओ, हाथ हटाओ। हँ देखियौ मिथिल एतेटा आग्रह हैत अहाँके, आ छूटत तऽ 25 रुपैआ एकटा, छूटबाक नहि चाही। बरुआ के सेहो दियौ। तोरे बापा के पाइ खर्चा भेलौ रे सबटा, खो ने। अमन अमन के नहीं होते प्रेशर दियो। हाँ हाँ ई सब खा ले, बर्बाद नहीं होए दे बस। वाह अमन, अमन तू टीम ज्वाइन कर ली है, ठीक छौ नहीं भाई? खाने खाने ए हाँ मनीष के दूटा। ए लाज नहीं होइया, लाज नहीं होइया। हाँ कनी ऊपर से दियौ, भीड़ जात नहीं तऽ। तऽ साइज तऽ 2 गुने 1 करबी, कि 2 भागा 1? हैं किछो तऽ करबी। देखियौ भैया, वाह लगै छै केना स्नोफॉल भेल रहै। अमन जी खाली पतंगा नहीं आई। कोनो बात नहीं, एकदम गाड़ी के व्यवस्था छै, लाद के पहुंचायल जेतो घर पर। के? चिपिया लगेने छै, बुझल छै जान से फाजिल भऽ रहल छै से। एकरा कोन बुझल छै? चीप तऽ अमने जी लग छै जे छै से। अमन के अंकितवा फंसा देली न। नहीं नहीं खा लेते की अमन, खा गाड़ि कऽ। तू बैसला किया ओतऽ? हाँ खा आराम से। चाय के नहीं देबी तऽ पाप हेतौ, चाय टा नहीं देबी तऽ पाप हेतौ, चाय टा नहीं देबी तऽ पाप हेतौ। हाँ रूपक भैया, गाड़ी के तेल के पाई ऊपर करू नहीं हो, तेल जड़ रहल है अहाँके 50 रुपया के। गाड़ि गाड़ि कऽ दऽ रहल छी। वाह दही दही दही। अमन आराम से, कोनो दिक्कत नहीं छै, तोरा पर फाइन नहीं छै, छुटबो करबो तऽ तू खा सकै छी। अंकित लऽ लेतै कहै छै रे। कथी कहली? हाँ खेले पीले संग, बाबा घरारी रखले रह जायत। एतऽ एकरा से क्या पकड़ा देलिए? अरे आँखि में रहली दूगो धऽ देलको। नीरज आब नहीं ने कि मंगायल जाए? हाँ हाँ पहले खिंचा दियो सर। ठीक, ई सब आदमी नहीं है, ई सब जेसीबी है, पहले खींचे छै। फेर सब उठि गेलै, फेर उठि गेलै सब। खोने रे। हाँ फेर यार देखियौ सब उठि गेलै। खो खो बुआ तू सब प्रेम से, छोड़ियो नहीं पता में, खा जाओ। अपने बांस से तोड़ दियो। देखियो एकटा मिठाई बर्बाद नहीं केलकै आई सब, ई नहीं जे लऽ कऽ निंघेस केलहुँ। अब एकटा एकर बचल छै, आधा ओ खा जेतै। एकदम निंघेस नहीं, सब उठि गेला है, सब उठि गेलै। देखियौ पत्ता तक उठा लेलकै आगा से, सब उठि गेलै, पत्ता उठि गेलै या। लेकिन हमारी भैयारी सब जोड़ा नहीं छै एकर सबके। की मनीष, ई मिथिले में छै जे प्रेम से भोजन होइ छै। देखियौ आइया, देखियौ घरवैया अखनो कहै छथिन एकटा के रसगुल्ला लऽ लिअ, एकटा एकटा। घरवैया हे देखी बौआ, एते खर्चा भेलै या इनका भैया के। नहीं नहीं एकटा के देखी सब उठि गेलै या, एको आदमी नहीं बैसल छी। मिथिलांचल के अहाँ सब बुझियौ नाक छियै बौआ। एकटा हेतौ नहीं खायल, एकटा नहीं खायल हेतौ। हाँ हैया थर्ड अंपायर हुए, थर्ड अंपायर भैया। एकटा का, एकेटा एकेटा एकटा का देखियौ आग्रह प्रेम। हाँ बता बता एकटा भैया एकटा पता नहीं। ए नहीं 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 एगो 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 है अमोल भैया, एगो अमोल भैया एकटा एकटा अमोल भैया एकटा अमोल भैया। देखियो भैया यो 5 सुपारी लगे ओते ठाढ़ हो गेल कक्का। वाह हाँ ठीक है, एक तोर खा लेने कि सब खा ले, पत्तो साफ हो गेलै पूरा। और अबै दूटा के नहीं, आप छोड़ दियो, छोड़, उठ जाओ उठ जाओ उठ जाओ आप तो सब। हर हर महादेव। की रहले अंकित जय जय जोश से घर भैया के। हाँ।